चल चल, अच्छा चल ना, चल ना, कहले घर आ, दूबो अखिरता खाबो। हाँ चल बे, चल चलते चल। ओ कतऽ जाइ छौ ओनिए? हमर देख कतऽ जाइ छी, हम अपना घरे जाइ छी। अथी मास्क सब कहाँ? चौक पर पुलिस। कथी? मास्क लगा ले, नहीं तऽ चौक पर लोछेतै पुलिस। हे मदन, तऽ हमरा कहले हम कोनो कुछ केकरो धार बिगाड़ने छी जे हमरा हम भैंसी कीन के जाइ छी? से नहि बुझतह तऽ ओकरे तऽ तखन बुझिह कि भैंस कीन के जाइ छै, परू कीन के जाइ छै से। कोई है पुलिस? चौक पर बड़ मारि। बीचे रोड पर? बीचे रोडे पर है, बहुते है। रे भाई, रे केना जेबै तऽ? हँ, कोन दोकान में मास्क किनलियै रे भाई? हम तऽ कीन लेबै, हमरा बुझाइए भैंसियोके लगबे पड़तै। छोड़ा ठीके बात कहलकै, मारे खेहारि खेहारि के मारैत रहै छै पुलिसवा सब। अच्छा चल, देखी भी कोनो दोकान तऽ उम्हरे कीन लेबै। चल ना रे, हमरे दुनिया में ये दुनिया देखना। पहले रहले जाबी लगाबी तऽ मास्क लगो, काई कोरोना घुस जेतो तोरा में। जे न कराबे कोरोना आदमी के तऽ मारे देलकै। आई ए तऽ तोरा कैला सांस लेबे में कोनो दिक्कत होइ छौ? आय आ कहीं जब पुलिस जे मारतौ तऽ सब हीरोगिरी निकालि देतौ। की कहै छै का ना, हमरा तोरा में कोनो फर्क है? आय हम आदमी छी, बोलै छी आ तू नहीं बोलै छै, लेकिन मास्क हमहूँ लगेने छी आ तूहूँ लगेने छै। चल ना, दुनू के पार भऽ जायब, आ पार भऽ जायब तऽ घरे खोल देबो। चल चल ना, चल ना, साबुन से खींच देबो मास्क के, पुलिस खिसियाइत रहै छै। चल, एहन कहीं दुनिया भेला, रंग बिरंग के दुनिया हो दादा। चल ना, की करबी, दुनिया परिवर्तन भऽ गेल है। पहले रहलो जाबी लागी तऽ आब मास्क लगो। हाँ चल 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 ना। ओ भाई, अरे, ई कथी लगेने छौ भैंसी के? आही रे बा, हो ओ कोन गांव में घर हो? आही गांव में? ये गांव है घर की देख। आ तोरा बुझल रह कि एकदम गली कुची सब में कोरोना घुस गेल है। आई रे बा, पुलिस मारी है कोरोना, मास्क न रहे छै लगाने, तऽ वही दुआरे हम अपनो लगा लेलियै कीन के। आ हमरा गंजी छला तऽ वही गंजी के भैंसियो के लगा देलियै। मतलब अपने कपड़ा खोल के ओकरा लगा देल? हाँ, एकरा नाप के मास्क न है बनल। से तऽ नहि बनल है। आयो, तोरा के कहि देलकौ कि भैंसी के कोरोना लगै छै? है मारे हल्ला है। हाँ तऽ मारे हल्ला है तो आदमी के लागी लगे, आदमी के लगे कोरोना कि भैंसियो के, जानवरों के लगे छै कोरोना? है कादुनी, सब कोई के कोरोना लगे छै, आ जेकरा जे मास्क न देखे छै पुलिस खेगार खेगार के पीटी छै। पुलिस तऽ मारबे करे छै, लेकिन हमरा बुझाइए दुनिया में बड पागल देखलिए, लेकिन तोरा सन पागल हम नहीं देखलिए। है भगला की ना? ए भगला। कथी के पागल हो मदेव? अपना भैंसी के सुरक्षा नहीं करू? तो भैंसी के लागी रे अथी। लगार भैंसी है, खिरसो ने खैली एको दिन, किने के लाबै छी अभी। तो खैया ना, खिरसा खैया, दूध खैया, दही खैया, जे मनो से खैया, लेकिन आदमी के लागी मात्र ई कोरोना है। नहीं हो, हमरा विश्वास नहीं लगे। आदमी के कथी है, वो जानवर ही तो, ओकरा नहीं लगती कोरोना। नहीं नहीं, जानवर के लागी नहीं है, बात बुझाने मर दे। है होते वो अपन बुद्धि अपने लगा रखा। चल। ए, ए, ओहिने सुने तो ना, कथी कहै छियै? कथी? तू लगेने छा, बड निक बात है, आदमी के लागी देने है तो आदमी लगत आ है। तू कैला न लगेने छह? अभी- है मर्द, दूर से बात करा। अच्छा। आ हमरा भैंसी के दे में नहीं भिड़ा। ला भीड़। हाय हाय हाय, हमरा भैंसी के देख, देखबो तू? हाँ, तो भैंसी के कोनो लगले पुलिस कोरोना? के कहि देबो कि हमरा भैंसी के दे में भिड़ल है तऽ बात। केहन केहन आदमी दुनिया में होइ छै सब हाँ, रंग के। हम तऽ हटबे करै छी, लेकिन तू चल। अजीब चाहो। ए ओकरा दे में नहीं भिड़। हाय ए उड़ा के देबो, देखबो तू? हां हां, भैंसी के दे में फिर बात अभी है कि ना? चल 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 ना, चलि अयलै आब की करबिही? एहने होइ छै, कलयुग है। नहीं कलयुग। भैंसी ए, कतऽ गेलियै? आउ जल्दी, आ ना। ए कतऽ गेलियै? चलि एलियै। हाँ चलि एलियै, तू भी धान सब लऽ के आउ। ए लऽ एली भैंसी के? अब देखियौ ना, हाँ। आइए, ई कैला एकरा कपड़ा बांधि देले छी नाक में? ए ओमरे रहू अहाँ। ई कैला कपड़ा? मास्क है। मास्क? भैंसी के नाप के मास्क नहीं मिललै या तऽ हम अपन गंजिए के बांधि देलियै। तऽ एकरा कैला लगा देलियै? एकरा कोरोना नहीं लगतै। आ यहूँ लगा लेले छी जाबी। ए, पुलिस वही वही चौक पर रहलियै, खेघार खेघार के मारी। देखी तऽ कते बड़का जाबी लगा देले कपड़ा के। चाबी ना है। अहाँ जाओ कि ना अथी के लाओ, दुबी धान लाओ। रुकू ना, काबै छी। जल्दी लाओ। देखै छी, तोरा देख के हंसै छौ। बताता केहन बुड़बक आदमी सब है। दुनिया बुझबे न कर छी कि कतऽ से कतऽ चलि गेलै। आय तू तऽ भैंसी से कुत्ता के तऽ लोग मास्क लगबी है। आ अय आउ ना जल्दी। ये ले। आ ना की करबी है, सांस फूली हौ। ये आदत धीरे धीरे बन जतौ। आ लाओ लियो, पूजा पाठ करू। अच्छी रात तिरा तो नहीं है। एकदम सुधुआ है, गया के गाय है। आइए तो ई कपड़ा हटाइयो ना, जाबी जे लगा देले छी से। लियो आ सुनो, ई कहलू आ सैनिटाइजर हवा दवाई दुकान में कहत रहली सैनिटाइजर भैंसी के मुंह पर छिटू ता। तो कहाँ ले ले है ई बुखाइले बुझाइले। आ, त नहीं लेली त साबुन हवा ना। हां साबुन है। साबुन आ पानी से एकरा भैंसी के मुंह कान गोर सब धो। ले ले हाय ई तो बुखाइले ना आयल। आ तवा में करै छी पूजा। हाय नजर तजर नहीं लगता है। वाह को सुनो ना, साबुन साबुन आ पानी लावा, डिटॉल भैंसी के डिटॉल पानी से निहाओ आ साबुन से एकरा गोर धो। आइए तो भेला कते में से पहले कहू ना। 85,000 में भेला। 85 में? हाँ। केना गाभी नहीं की केना? बियाइल है। तो पारी कहाँ लायल छे? बच्चा ना देलकै या। गई मां गई मां लभोत हा। तो ई जे लैली ह तेकर बच्चा के जे छोड़ नहीं, बगैर बच्चे के लगी छै। बच्चा से एकरा कनको माये नहीं, तोरे जका कसाई है। कि जाने गेली भगवान। जेना तोहर बच्चा पसंद ना हो तेना एकरो बच्चा पसंद ना है, बुझलिए कि ना? बुझली कथी, लोग बच्चा लक बिना पैसा देले बच्चा के। हे हम नहीं राखू। अरे ताबी ताबी। इहो मार्क्स है, इहो मार्क्स लिउ ना खींचब। हां यहाँ लक चलू, हम भीड़ भाड़ नहीं करै छी ओना हमरा मरऽ के नहीं है। तोरी के बाप रे बड़ा कराइल छै गई। जाओ पोखरी में नहाय नहीं हम साबुन लाइ बता दे। पहले भैंसी के नहो ना। हम तो कहै छी ओकरो ले ले जाओ। डिटॉल साबुन ला ने बर्बाद छै देबो एक लाठी। बर्बादी सिखला ने बाजो। कते दूर से अइली या पारी लेबे ना कल हम। भागले कि ना? कहां के एक लाठी में सोझे कर देबो। दूध खाय छै 3 लीटर के गे सटे त देबे ना करते पपनी में हमरा। आ कहा दुनी तोरा अथी होय छौ भगा जाबो नहीं। सुन ओहने है बुझली, धीरे धीरे जे चीन जतु ना त जेना हमरा जोरे बिहेव करी ना ओने बिहेव तोरो जोरे करतो, बुझली है। अहिए तोहर घर भेलौ, ये तोहर थारी भेलौ, अही में खो। आ सुन तोहर मार्क्स अहिए धऽ दै छियौ। आ जाओ कहीं पुलिस के देखिए त कहिए वाम वाम त हम बुझ जाबो, बुझले। एम्बुलेंस जका बजिहे तब तोरा मार्क्स लगा देबो, ठीक है ना? आय छोड़ न वही घर के टेंशन, कथी लागी वही घर के टेंशन करे छे तू? आय मुदाई के घर के छोड़ न टेंशन, दुश्मन छलो जे तोरा हटा देलकौ। कोनो हम शौक से ले लियो तोरा मत परीक्षा लै छै कैला खसी जका। देखो हम आबै छियौ स्नान करके तब तोरा लऽ जेबौ, तेल साबुन लगाबौ आ तब तोरा डिटॉल से दूरे तोरी के कैला खिसियाइ छै तू, एना खिसियाइ छै तऽ हवाई हौ। आ रुक आ रुक ना, हवा दै छियौ। आ भेलौ ना मन खुश? आय हवा देली वा। आ रातिमे तेल लऽ के चाँइतो देबौ। हम तोहर दुख बुझै छी ना, बहुते दूर चलि के अयलै हँ। हम अबै छी कनिका खाइने होतै ना। ले